प्रिय दोस्तों, सबसे पहले मैं कुछ अपने बारे में बताना चाहता हूँ कि हमने जो ये speak now English in Maithili चालू किया है, इसका क्या उद्देश्य है। Speak now English through Maithili, speak now English through Hindi. एकर जे पहिल उद्देश्य छै, एकर पहिल उद्देश्य ई छै जे अहाँके अन्दरमे जे सालों सालसँ ई एकटा भ्रम अइ कि ऑटोमेटिक अहाँ इंग्लिश बाजि लेबै, अहाँ पढ़ाइ केने छी, ग्रेजुएशन भऽ गेल, इंग्लिश नहि अबैए, अहाँ बाहर जा रहल छी काज करैके लेल, जतऽ कतहु अहाँ जाइ छी, चाहे अगर अहाँ अपन बिजनेसके लेल जाइ छी, चाहे कतहु जॉबके लेल जाइ छी, तऽ ओतऽ सबसँ पहिले ई एकटा वर्ड्स अबै छै जे हमरा कहैमे बढ़िआँ नहि लगैए। अहाँ कतऽसँ पढ़ाइ केने छी? हम एतऽसँ पढ़ाइ केने छी। और जखने अहाँ कहै छी हम एतऽसँ पढ़ाइ केने छी, तऽ सबसँ पहिले ई वर्ड ओतऽ चलि अबै छै, एकरा तऽ बजले नहि अबै छै, इंग्लिश नहि अबै छै, कतऽसँ पढ़ने छै? ओतऽसँ पढ़ने छै। हम सबसँ पहिले एहि चीजके अहाँके अन्दरसँ दूर करऽ चाहै छी। इएह दुआरे हम ई मैथिली चैनल जे छै से स्टार्ट केलहुँ। हम किया नहि कहि सकै छियै जे हम बिहारसँ पढ़ने छी, की दिक्कत छै? हम मिथिलासँ पढ़ने छी, हम दरभंगासँ पढ़ने छी, हम मधुबनीसँ पढ़ने छी, हम बिहार स्टेट बोर्डसँ पढ़ाइ केने छी। ओकर रीजन छै बहुत सारा, किएक तऽ अहाँ जे किछु पढ़ाइ केने छी एकर सबसँ पैघ विटनेस के छै? सबसँ पैघ विटनेस अहाँ खुद छी। सबसँ पहिले कहबाक नहि चाही, पढ़ाइमे परीक्षा अहाँ केना पास केलहुँ हेँ भगवान जनै छथिन, लेकिन एहिमे बहुत सारा एहन बच्चा जे मेहनत कऽ कऽ पढ़ाइ कऽ कऽ पास कऽ रहल छै, ओकरो तकलीफ छै। बहुत सारा वर्ड्स एहन छै जे हम नहि कहि सकै छी on the camera, on the videos tutorial, because it is something which is not good. अहाँ केना पास केलहुँ, नहि पास केलहुँ, एकर सबसँ पैघ जे साक्षी और सबसँ पैघ गवाह अहीं छी। जे एग्जाम होइत रहै छै और बाहर जेना सेना लऽ कऽ लोक तैयार रहै छै जे बच्चा एग्जाम दै लए गेला, सेना लऽ कऽ पहुँचबाक छै। अरे कथी लए भाई? You just give your knowledge base exam. और हमरा आइ तक ई नहि समझ में आयल जे आदमी अपन बच्चा के किया नहि प्रोत्साहित करते जे बौआ एग्जाम में बिल्कुल कतौ नहि एतऽ देखबाक छै, नहि ओतऽ देखबाक छै, अहाँके क्वेश्चन भेटल है अहाँ लिख कऽ। सबसँ पैघ अहाँके अंदर में ई चीज डेवलप करबाक अछि, अहाँ जे पढ़ै छी ओकर एग्जाम अहींके देबाक अछि। अहाँ परिवार के ऊपर में नहीं थोपियो जे हमर एग्जाम अछि आ परिवार तैयारी करबाक अछि। बच्चा गेलै एग्जाम दै लए, दाग तऽ हौ देखक तऽ की भेलै, बच्चा देतै एग्जाम आ देखै लए जेतै दोसर। एहि चीज के सबसँ पहिले दायित्व अहाँके लेबाक अछि, ई सरकार के दायित्व नहि छियै। ई जे बाहर एते सारा चीज चलि रहल छै, एते सारा मीडिया में फोटो चलि अबै छै, हम बहुत सारा एहन फोटो देखलियै, कहबाक नहि चाही, बड़ा हंसी लगैत रहैया जे दोसर दोसर महला पर, पहिल पहिल महला पर खिड़की पर आदमी सब लटकल रहे छै, कथी में तो गोला में ओ पेपर बनि बनि के, कथी लए? ओकर सबसँ पैघ दायित्व अहाँके as a parents, as a students, as a guardian आइसँ लेबाक है। और यह विजन और यह मिशन से हमर ई एकटा प्राथमिकता है जे कि चूंकि अगर हम मिथिला में छी और मैथिली बजै छी तऽ अगर हम कतौ एकटा नीक मैसेज दऽ सकै छियै तऽ अगर ओहिसँ कतौ ने कतौ कोनो ने कोनो तरहसँ अहाँके बेनिफिट भेटत तऽ ई बुझियौ ओहि बच्चाके जिंदगी में आगू जाकऽ बहुत बेनिफिट हेतै। अगर आइसँ अहाँ बच्चाके तैयार कऽ जेबै जे बौआ तोरा बच्चा तोरा जे ई पढ़बाक छौ, ई तोरे एग्जाम देबाक छौ, ओहि एग्जामके अहाँके किया टेंशन लेबाक है? बिल्कुल नहीं टेंशन लेबाक है। बच्चा के जे एग्जाम हेबाक चाही नॉलेज बेस एग्जाम हेबाक चाही। बच्चा 10th पास कऽ गेल, 12th पास कऽ गेल, ग्रेजुएशन पास कऽ गेल, मास्टर भऽ गेलै। हम देखलियै एहिमे हम सबके बहुत सारा अपवाद छै, बट ओ देखल गेलैया जे बच्चा के जे कम्युनिकेशन स्किल्स छै, आब ओ बच्चा जे बाजि रहल छै ओहिमे पते नहि चलि रहल छै जे बच्चा ग्रेजुएशन केने छै कि 10th केने छै कि 12th केने छै। एकर सबसँ पैघ रीजन छै जे कि अहाँके अंदर में as a parents, as a students, अहाँ जतऽ कतौ छी, जाहि एरिया में छी, ओतऽ एहि चीज के स्प्रेड हेबाक चाही। ओहि स्कूल के सेहो दायित्व बनै छै, ओहि कॉलेज के सेहो दायित्व बनै छै, लेकिन ओहि स्कूल कॉलेज से बहुत बेसी दायित्व as a self, as a student अहाँके बनैया, हमर बनैया, जे बच्चा अगर एग्जाम दै लए खा गेला है तऽ बच्चा के ई पढ़ि कऽ एग्जाम देबाक छै। और अगर ई पता चलि जाए जे हमरा पढ़ि कऽ एग्जाम देबाक अछि तऽ ओहि चैप्टर के, ओहि सब्जेक्ट के बच्चा पढ़ाई कऽ सकैया। आब एकर सिंपल एग्जाम्पल छै, हम अहाँके इंग्लिश कम्युनिकेशन स्किल्स बजनाइ सिखबै के कोशिश कऽ रहल छी। ओकर एकेटा रीजन छै, हमहूँ ओतहिसँ बिलोंग्स करै छी जे भाषा हम बाजि रहल छी, हमहूँ मिथिलेसँ बिलोंग्स करै छी, लेकिन ई हमरा सोचमे बहुत सालों सालसँ अइ आओर छलए, लेकिन प्रैक्टिकली हम ओतऽ तक रीच नहि कऽ पबै छलहुँ हेँ। But there are so many things happen, ओहिके बाद आदमी डिसाइड करै छै नहि आब जे छै से अगर इएह तरीका छै तऽ इएह तरीकासँ पढ़ेबाक छै। आओर हम अहाँके कहि रहल छी, अहाँ जाहि कोनो प्रान्तमे छी, चाहे अहाँ कतहु छी, आओर अगर अहाँके बुझाइए कि अगर अहाँ मैथिली बजै छी आओर मैथिली बजलासँ आओर अगिला कदममे अहाँके तकलीफ होइ जे इंग्लिश नहि बजै छी, इवन अहाँ जे हिंदी बजै छी ओहिमे तकलीफ छै, एक्सेंटमे प्रॉब्लम छै। अगर हम अहाँके कहब जे अहाँके एहि एहि चीजमे प्रॉब्लम अछि तऽ अहाँ कहबै जे नहि सहीमे हमरा प्रॉब्लम अछि। अगर अहाँ एकटा स्वर और व्यंजन देखबै तऽ सही सही उच्चारण नहि स्वर के भऽ पबै छै नहि व्यंजन के भऽ पबै छै। हम ई सब जते सारा चीज शेयर कऽ रहल छी ई बहुत एक्सपीरियंस वाला चीज शेयर कऽ रहल छी, और एक एकटा शब्द अहाँके जिंदगी में बहुत सारा बदलाव आनि सकैए। जेना इंग्लिश में 5टा वॉवेल होइ छै, ए ई आई ओ यू, ओनाही जे छै से हिंदी में 12टा स्वर होइ छै, अ आ ई ई उ उ। जे लिरी लिरी छै ओकर कम यूज होइ छै, ए ऐ ओ औ अं अ। बहुत बढ़िया, अहाँ स्वर बाजि देलियै। आब हम व्यंजन के तरफ अबै छी। आब एकर उच्चारण देखियौ, क ख ग, क ख छै, च छ छै, त थ छै, प फ छै, एकरा अलग अलग वर्ग कहल जाइ छै। आब य र ल व, अब य र ल व जे अहाँ पढ़ै छी ओ पढ़ैए के तरीका गलत छै। आब य र ल व, आब एतऽ 3टा स छै, तऽ बचपन से पढ़ैत एलियै ई वाला स, ओ वाला स, पेटकट्टा स, सोचका स, टेढ़का स, आब वएह में अहाँ छी रुकल। अब ई 3टा स के उच्चारणे नहि भऽ रहल छै, तीनू स के एकेटा स कहल जाइ छै। हमरा एहन बहुत सारा एग्जाम्पल भेटैया जाहिमे हम देखै छियै ओतऽ जे उच्चारण छै तीनू स के एकेटा उच्चारण छै, बिल्कुल नहि, तीनू स के अलग अलग उच्चारण छै। जे पहिल स छै ओकर जे स्पेलिंग छै एस छै, या ओकरा अहाँ एस ए कहि सकै छियै, स सिंपल उच्चारण छै स। दोसर जे छै ओकरा अहाँ श कहि सकै छियै, एस एच ए श। और तेसर जेकरा अहाँ मूर्धन्त श कहै छियै, जेकरा पेटकट्टा श कहै छियै, ओकरा कहल जाय श, स श श, एस ए स, सिंपल स, एस एच ए श और एस एच ए श। अगर एहि तीनू के उच्चारण अगर अहाँ नहीं बुझबै तऽ वएह पढ़ैत रहबै स स शरीफा आ श स शरीफ आ श स षटकोण, तऽ प्रॉब्लम की हेतै, य र ल ब स तालब स मूर्धन स दंत स ह अक्षर तरह गया, तऽ फेर ओतहि रुकि गेलहुँ। तऽ ई चीज के बुझबाक छै जे अल्फाबेट्स के जे उच्चारण छै ओ हमरा बजबाक है। ई चीज हम एहि लऽ कऽ कहि रहल छी जे छोट छोट चीज छै, लेकिन अगर अहाँ एहि चीज के नहि बुझबै तऽ ओ आगू जाकऽ तकलीफ छै। जे बहुत सारा एहन मीडियम छै जतऽ ई सब चीज सिखायल जाइ छै। आब बहुत सारा उच्चारण छै जे एस I O N के उच्चारण अलग छै, double S I O N के उच्चारण अलग छै, टी I O N के उच्चारण अलग छै। तऽ आब सबके अगर अहाँ सन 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 करैत रहबै तऽ गलत भऽ गेलै। ई अगर हम कहि रहल छी तऽ एकरा अहाँ अंदर में खुद देख सकै छियै कि अहाँ यर लव में तीनू स एके रंग बजै छै कि अलग अलग छै। स्पेलिंग अगर अलग छै तऽ उच्चारण अलग छै। अगर संस्कृत में अहाँ कहबै य, र, ल, व, स, श, श, तऽ संस्कृत में चवर्ग होइ छै, कवर्ग होइ छै, तवर्ग होइ छै, ओहियो में बहुत सारा स्वर छै, व्यंजन छै, बट हम ओते डेप्थ में नहि जायब। लेकिन जे साधारण हिंदी छै ओहिमे जे हिंदी बजबाक अछि ओकर उच्चारण शुद्ध हेबाक चाही। अगर एकर उच्चारण शुद्ध अछि तऽ इएह चीज अहाँके इंग्लिशो में हेल्प करत। जे एस I O N के उच्चारण की हेतै, double S I O N के उच्चारण की हेतै, टी I O N के उच्चारण की हेतै, ई सब हम आगू जाकऽ बतबै वाला छियै। लेकिन अखन एकटा बेसिक कम्युनिकेशंस के हम ऊपर में बाजि रहल छी, वएह लऽ कऽ एहि चीज के बता रहल छी जे अहाँ एहि चीज के अंदर में इंट्रोस्पेक्ट कऽ सकै छी, कतऽ कतऽ कमी छै।